की कहियो भैया, जिंदगी में बड़ हो रमैया। जेना तेना गहूम तऽ काटि लेलियो, बोझो बान्हि लेलियो, आ बोझा के एक जगह इकट्ठो कऽ लेलियो। ट्रैक्टर वाला के बहुते आगा पाछा घुमलियो, लेकिन कोई ट्रैक्टर वाला काटऽ लए तैयारी नहि भेलो। लास्ट में घरे आबि गेलियो। घरे जे एलियो तऽ फुनियो पड़ो आ पथलो गिरो। एम्हर फुनी पड़ी हो, एम्हर पत्थल गिरी हो, एम्हर हम एना कऽ कऽ छियो बैठल। झूठे कहै छियो भैया, हमर गहूम तऽ काल्हे कटा गेलो।